समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम और हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज मिथिलांचल व्लॉग्स में। और आइ हम अहाँ सबके देखबै छी हटिया हाट बाजार जे होइ छै गाम के से देखबै छी। तो चलू देखै छी हटिया केना लगै छै गाम में। जे सब देखने हेबै हुनका सबके याद ताजा भऽ जायत आ जे नहि देखने हेबै से देख लेबै। रिक्शा जे देखा जायत आब रिक्शा विलुप्त भऽ गेल छै संभवतः। और इम्हर ई रिक्शा ई घर जाय लए हम लेट भऽ गेल छी कनि, अन्हारो कनि कनि भऽ गेल छै। सामने देखो ई रिक्शा बड चलती भऽ गेलै, धोखा से ई रिक्शा देखा गेलै, ई नॉर्मल रिक्शा गाँव में। यौ साबी ठीक छी? देखियौ यार टेम्पू सेहो देखा जायत। आ इम्हर हटिया लागल छै पूरा पाछू तक, अंदरो लऽ चलै छै। शुरुआत माछे से, देखियौ इम्हर माछे कटा रहल है शुरू। छोटका कॉमन कार्प 160 रुपया अपन गर्दन जते काटि सकैया काटि रहल छै सब। तू तऽ अपन काज कर ने, हमरा दिस नहि देखत। हाँ सएह देखो पूरा माछ के लाइन लागल। मिथिलांचल मतलब माछ। लम्बा लै छी कनि माछ के, रुकू छोटका माछ सब छै। बुआरी के तऽ टाँट कऽ देने छै, हटू यौ। कॉमन कार्प हम मछली क्या करेंगे लेके, गुजर को भगाइए गाँव से तब मछली हम खाएंगे। इधर बुआरी टाँट भऽ गेल छै। सुगर मोहा कॉमन कार्प माछ में गर्दन काटे छै से किया? नहीं नहीं अहाँ माछ में काटे छियै गर्दन, अहाँ कहियौ नहीं काटिते छियै, लूटे छियै अहाँ सब अनेरे। सब माछ एके रंग रेट, सब माछ एके रंग रेट से किया? ई सबटा कै रुपये छै? अनेरे 240 रुपये। जे हमरा नहीं चाहिए, हम अपन पोखरि मारि के खाइ छी। हाट पर से हमरा एते हाँ एते दिन खराब नहीं लगे हाट पर से माछ कीन के खाओ, पोखरि में छै एखन। कचरा लोग सब खूब फैलेने भरि पेट। एहिठाम रहत जतऽ खायत ओते हगत। ई पुरना सरकारी मकान सबके हालत दुरुस्त छै। भीतर लऽ चलै छी धीरे धीरे हाट पर, रसे रसे धीरे धीरे भीतर चलू। कनि लेट भऽ गेलै लेकिन तैयो भीड़ बड़ छै ने। कनि बाजैयोमे गाम घरमे एजिटेशन होइत रहै छै, लोक सब चिन्हैत रहै छै तऽ किछु किछु कहि दै छै, ताहि दुआरे घरेमे से हरे दुखारि कऽ अनलक है भरि पेट। गुड़ गुड़ नहि कहलियै, गुड़ कहलियै, ध्यान देबै। हाँ जाउ ने चाचा। सौरभ भीतर घुसे बुआ, आइ तोरो नाम प्रचलित कऽ दै छियौ हम। हाँ ई गामो में जाकर लूटे छै, एतो लूटे छै छड़ा। भीड़ देखियौ हटिया के। ई अंग्रेज वाला कोबी छै ने यौ, ई कोबी तू रखते छहक? ब्रोकली ने विदेशी कोबी छै, मुँहो कान खराब छै लेकिन महग बड। कै रुपये यौ? 25 रुपये पीस। एकटा छुरा लऽ लिया, गर्दन काटू लोक सबके। समोसा के भए रे, समोसा जोड़ा बेचैया। और झिल्ली कचरी सब, झिल्ली कचरी सब हैया। लाइने छै झिल्ली कचरी के बुझाय पूरा। ई तऽ बिया तिया छै। ममर खा के दवाई पूछो ना, ममर खा के दवाई है। 30 रुपया ममर खा के दवाई की करबी लग तू? बौआ के पिएते अपने पीते भूख लगते, हमरा बौआ देबै ओइसे की हेतै? ओइसे भूख लगते, पेट में छोट छोट कीड़ा होते। अहाँ के जते दवाई सबटा अपनो बुझल है कथी सब है, कथी के दवाई से बुझल है सबटा, सबटा बुझल है कथी सब छै। एक एक दिन सब आ मनुख के अगर मारे के हुआ त एहि लाइन में बौआ के ममर खा, ई पूरा ममर खा के दवाई छै। ओतऽ से ई ममर खा छै। आ पेट झर्री के, पेट झरै छै। हाँ ओहिमे से पीस के दऽ दियौ बौआ के पेट झरना बंद। आ बड़का के बौआ के नहीं, हमरा कोनो बौआ है अहूँ के पेट बंद, खाली हिनकर पेट नंबर छै। आ मनुख के जो मारे के हुआ से वाला दवाई कहू, जो मनुख मनुख के मारे वाला डॉक्टर के पास, के पास। अहाँ कथी छियै? हम एमबीडी पास छथिन। देखे ने बाप रे बाप भाई। नहीं नहीं एहिना हम जानवर तानवर के नहीं मारे छियै, बचबै छियै। हैया आबि गेलै, एकरा पेट में ममोर छै। हाँ एकरो पेट में ममोर छै। देखक ने ई सुइया डाइन भगबै वाला यौ, डाइनो जोगिन भगै वाला हेतै काल। मम्मी सबके जे चिप्स तिप्स बनबैया, हैया देखियौ ई बनले दऽ रहल छथिन भाई साहब। अखनका लड़की सबके नहि ने बनबऽ अबै छै चिप्स पापड़। देखियौ पूरा पापड़ चिप्स। हैया चिप्स पापड़ फला वला जे होइया, मसालो पीस के बेचै छै रे भाई। बुझै छै अखनका लोक सब बड़ी अलुरिगर छै, सबटा बेचै छै ई सब मसालो या पिसले। अखनका लोक सब अलुरिगर छै ने तऽ बुझै छै। महाराज हाँ भैया, जय महादेव। जय महादेव। देखैत रहू भैया, अखनो वीडियो बना रहल छै। अखनो हम वीडियो बना रहल छी। हटिया के बननाइ जरूरी छै ने, गाँव घर में हटिया बड़ जरूरी, ताहि दुआरे कवर करल छी। अहाँ सब देखैत रहियौ, खाली सपोर्ट करैत रहियौ, भऽ गेलै। जरूर जरूर हमहूँ सब फॉलो करते रहै छी वीडियो के। धन्यवाद। देखै छियै लड़की सबके आइ काल्हि लूरि नहि रहै छै मसाला पीसै के, पिसले दै छै, पापड़ तापड़ बनाए के दऽ देलकै। ई कपड़ा 100 ग्राम वाला छै, कपड़ा 100 ग्राम वाला छै, 250 ग्राम वाला, 250 ग्राम वाला छै। वीडियो तूहो देखै छहक? एकदम देखै छी। नहि रहै छै काजक? एकदम काज के रहै छै। अहाँ के जे भोज वाला छै से बहुत पॉपुलर भेल, रसगुल्ला वाला। मोछ तऽ बढ़ेने छै, मर्द के शान होइ छै। और बढ़ेबै पाइए नहि कटबै लए। आइए ये काने में बजा दहक एक बेर। आइए छोटका बच्चा सबके चप्पल। कते आदमी के मुँहो एते नीक नहि रहै छै, एते नीक चप्पल। कते आदमी के मुँहो एते नीक नहि रहै छै चप्पल। छोटका बच्चा सबके एकदम 100 ग्राम 50 ग्राम वाला सबके छै ई सब। ई भाईजी के छै। हाँ साइडे छी, जाउ ने। माटि वाला चीज सब चुकिया तुकिया आब बंद भऽ गेलै बहुत हद तक। देखियौ पूरा ई सब जरूर खरीदियौ, कियाकि बहुत आदमी के परिवार चलै छै ई सब। हम अहाँ एहन चीज लऽ लियै जे एके बेर में परमानेंट भऽ जाइ छै। ई सब लियौ जे टूटतै तऽ दोबारा फेर लेबै। ट्रक वाला के हॉर्न लगा देलकै, भरि पेट बजा रहल है। ई आइटम जरूर लियौ, ई अपन सबके घर में बनल छै। एहिसँ देश विकसित हेतै, देश बढ़तै, ताहि दुआरे लेनाइ बहुत जरूरी छै ई माटि वाला आइटम सब। ई देखियौ गोलगप्पा, एकर अलगे क्रेज छै। जहीं तहीं आदमी हल्ला करऽ लागत खाय लए। हाँ हाँ तू बनाबऽ ने, तोरा नहि किछु कहब हम, तू निश्चिन्त भऽ कऽ पाइ कमाना है। लड़का लड़की सब टूटि पड़त एहिपर गोलगप्पा पर। गुपचुप गाँव में कहै छै। आ जय भोलेनाथ पर गुपचुप सेंटर में भांगो वाला गुपचुप राखै ओ आबै छै कखनो काल के। भी डिटर्जेंट ताला हरा गेलै, चाभी डिटर्जेंट खरीदने रहे 150 ग्राम चाभी डिटर्जेंट है। देखियौ क्या रुपये किलो दै छी रे? क्या रुपये किलो दै? 3 किलो, 100 के 3 किलो। 100 रुपया में 3 किलो। बा व्हील आ सर्फ एक्सेल वाला कंपनी के हालत खराब देखै छियै। बड़का बड़का कंपनी के भट्ठा बैसबै लए तैयार छै। 100 रुपया में 3 किलो, ओ सब 150 में 1 किलो दै छै रे। हम तऽ 3 किलो बेचै छै। घरे में बनबै छी? कतऽ से कीन कऽ अनलियै से बाजऽ सच सच? गोसाघाट दरभंगा। तऽ ओतै से बेचै छी सब हाट के? हाँ। हैया बाबा के कचिया हाँसू खुरपी तुरपी। ए ऐसा मनुख कटा हेतै बाबा, ऐसा कटा हेतै सब चीज। जो करिएगा सो होगा ना, जो करेंगे जिस काज में इस्तेमाल करेंगे वो काम में हो जाएगा ने। गाछो सब रखने छथिन मुरई तुरई के। ई सब चीज जरूर खरीदियौ। देखै छी तू सब वीडियो रे? हमर वीडियो देखै छी फेसबुक पर? हैं नीक रहै छै ने? तऽ आइ अपना आपो के देखलियै, तोरो देखा देबो फेसबुक पर, आइ तूहो देखाइ पड़बै। 200 250 ग्राम नीक छलै वीडियो 200 वाला। 200 250 ग्राम फेमस छै भाई। आ ई जे लोहा के देखै छियै सब अपने से बनबै छथिन, एकरा जरूर खरीदियौ ताकि जे आदमी एहि पर निर्भर छै ओकर परिवार चलि सके। बाहर से खरीदे से बढ़िया छै जे हाट बाजार पर आबि कऽ खरीदियौ। की बाबा अहाँ सब अपने बनबै हेबै ई चीज? तहन आ सस्तो भेटत आ नीक चीजो भेटत। बाबा डिस्काउंट देतै। बाबा तऽ देबे करथिन, सब डिस्काउंट दै छथिन। आ हिनका सबके अगर 2 रुपया बेसी देबै तऽ कोनो, कियाकि अपने घर में पाइ जेतै। अपने समाज के आदमी छथिन। साल भरि में बेच छूटत तब हाथे लगा कऽ देब। बेच लगा साल भरि में बेच छूटत लगा के देबै? लगा के देते हैं, देते हैं। आधे छूट जाता है पानी दे। आ अपन अपने घर में बनबै छियै? हाँ, तऽ 2 रुपया कहाँ तऽ कमे दऽ देबै। बाकी मार्केट से बाजार में तऽ अहाँ से लऽ कऽ जायत तऽ बढ़ा कऽ बेचतै। तऽ ई सब मैन्युफैक्चर ई सब बनबै छथिन, ई सब बनबै छथिन। एहि दुआरे के प्रचार कऽ दियै ओके। हाँ कही रे बुआ, कहीं ने बड़ आदमी देखै छै भाई। 1 लाख 2 लाख चाभी यो बाकी आदमी के हम पाइ लऽ कऽ प्रचार नहि करै छियै। ई बच्चा बिन पाइए के प्रचार करा रहल। चल चल लागल रह 100 रुपया में 3 किलो। मेहनत करैत रह, बिकाइत रह तू। निर्भर भारत देख रहल छी अहाँ सब, सब अपन अपन काज कऽ कऽ गुजारा कर। और इम्हर देखियौ कचरी झिल्ली फोफी तोफी लगो सब बनायब, कनी भीड़ कम होय तहन ने, बड्ड भीड़ छै इम्हर। भीड़ कम होइ दियौ कनी। देखा रहल है बीच में जबरदस्ती सब में से खेने जा रहल छै, मारै छै मुँह पर तैयो हुए देखियौ उएह जा रहल है खाइत पीबैत। झिल्ली कचरी सबके टेस्ट लऽ लेलक एहि साँढ़। चूड़ी लहठी के यौ भैया अपने बनबै छी चूड़ी लहठी? हैं अपने बनबै छी चूड़ी लहठी सबटा? नहीं नहीं की भऽ गेलै, टूटि जेतै तऽ हम भरपाइ करबै ने, अहाँ नहीं ने करबै। टूटि जेतै तऽ कऽ देबै भरपाइ। भैया तऽ अपने बनबै छै सब, अपन घर पर अपन कला छै सबटा, सब साइज के बना लै छी अपने सँ। तऽ ई जे अहाँ बनबै छियै मार्केट सँ सस्ता रहैत हेतै किछु ने किछु, मतलब दुकान सबसँ हैं, और चीजो बढ़िआँ। चलू ई बहुत देखियौ तऽ ई सब चीज होममेड छै, मतलब घर के बनल। ई सब जरूर खरीदैके कोशिश करियौ जतेक गोटा हमरा देख पबै छी, ताकि एहिसँ आओर आगू बढ़तै। मतलब ई छोट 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 एंटरप्रेन्योर कहि सकै छियै, छोट बिजनेसमैन ई सब आगू बढ़तै। ई सब तिलकुट इहो घरेमे बनल ने बाबा? घरेमे बनल कि बाहरके? तिलकुट लड्डू तड्डू ई सब चीज हाटे पर भेटत, बाकी जगह नहि भेट सकैए। ये ठकुआ बनबैवला, ठकुए बनबैवला छै ने ओहि? हैं ठकुआ बनबैवला, घास काटे वाला, घास छिले वाला, खुरपी तुरपी। नहीं नहीं अहाँ अपन काज करियौ सर, हम अपन काज कऽ रहल छी। कहाँ? हाँ हम ऐसा ऐसा बड़ मारि खाइ छी। हमरा एकरा हम चिन्ह जाइ छी एके बेर में। नहीं नहीं भाईजी परेशान नहीं हेता, आइया देखियौ हम अपने लेट से एलियै या ने, ऐसा बड़ मारि खाइ छी मैं सब। हाँ ई जते बच्चा है से देखने हेबै, ठोकायल हेबै से जरूर, आ नहि ठोकायल छी तऽ बुझियौ my बाप नहि मानैए अहाँके, प्यार दुलार नहि करैए। एम्हर हाँसू ताँसू मूस फसैवला पिंजरो रखने छै के? हाँ मौगी वाला दुकान खोलल यऽ, चलनी तलनी देखबऽ लगिए। ई औरत सबके श्रृंगार पटार के, इम्हरो श्रृंगार पटार के, इम्हरो पूरा मार्केटे श्रृंगार पटार के छै। भऽ गेलैए अन्हार, तऽ ई ब्लॉगके एतै अंत करै छी। हाटके पूरा वीडियो देखा देलहुँ अहाँ सबके। जे सब हाट नहीं देखने छी से आगाँ शेयर करियौ, आ देखने छी तऽ लाइक करियौ करकरा कऽ, आ शेयर केने जइयौ धाँइ धाँइ।